सकै छी। तेहन पेन भेटतनि। जेहन जेहन प्रकार के सर तेहन तेहन पेन नहि जीतू। कांता भाई, अहाँ अपन सर लए कथी पैकिंग केलियै? नहीं छै, 4टा हमहूँ सर लए पैक करा। पानि बुझाइया भऽ रहल 3-4 साल के बाद। आ ओहोमे हमर दादी माँ के काज देखियौ, झटक में देखियौ एकरा की कर रहल छै। आब हमरो सबके दुख होइता, हमे खेलो बंद भऽ जैता 3-4 दिन। नहि तऽ ई बात अहाँ बाहर जी के कनि कहियौ। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेर से एकटा नवका ब्लॉग में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। तऽ देखे रहल छी हालात से अहाँ सबके पता चलि गेल हैत जे पसीना किया दऽ रहल छै। एहन मौसममे पसीना किछु नहि दऽ रहल छै, बस देख रहल छी। तऽ छिड़ियायल सामान सब बुझि गेल हेबै, वर्कआउट चलि रहल छै। तऽ कहलियै बहुत दिनसँ जे छै से वर्कआउटो नहि देखेलहुँ। ओना वर्कआउट तऽ हमर सबके कम्प्लीट भऽ चुकल छै। तऽ काल्हि जे अहाँ सबके ब्लॉग देलहुँ हेँ ओहिमे अहाँ सबके केश कटिंग सब देखेने छलहुँ हेँ, आओर जे छै जन्माष्टमी वाला वीडियोके बारेमे सेहो कहने छलै देब। तऽ जन्माष्टमीमे तऽ एखन 1-2 दिन टाइम छै, ताबे जे छै से तऽ देखियौ देखियौ आइ की सब भऽ रहल छै। ताबे वर्कआउट भेलै, हमरा संगे सूरजो आयल अछि। सूरज के वर्कआउट से भेलै की सूरज? आइ के वर्कआउट केहन रहलै? बढ़िया रहलै, बहुत बढ़िया लगलै। बहुत दिन बाद जिम चालू केलहुँ हेँ। हाँ। तऽ कनि तऽ दिक्कत भेलै, लेकिन बढ़िया मजा रहलै मोनो। धीरे धीरे आबि रहल छै रिदम। हाँ। रिदम धीरे धीरे आबि, लगातार रहऽ पड़ै छै तहन ने रिदम आबै छै वापसी करैके लेल। आ जिम मारलाके बाद छै अनुभूति एकटा अलगे रहै छै। एहिके बाद अहाँके भोजनो बढ़िया हैत आ नींदो जे छै से एकदम भरि पूरा तक हैत एकदम, जते अहाँ सुति सकी बढ़िया रहै छै, मूड से फ्रेश रहल भरि दिन। हँ, अखन जे जेना मानि लिअ जिम कऽ के निकलबै ने बाहर तऽ एकदम हवा एकदम ठंडा ठंडा लागत। आओर हमहूँ कहब जे कोनो भी आदमी छी सबके जे छै से कनि मनि वर्कआउट कोनो भी तरीकामे, मानि लिअ स्पोर्ट्स से केओ खेलाइ छी तऽ ओहो एकटा वर्कआउटे भेलै। जेना कते आदमी भोर के योगे करै छी, ओहो योगे बढ़िआँ चीज करैया, भेलै। केओ रनिंग करै लए जाइया, केओ जिम करैया, मतलब सब रंग के साधन छै, बहुत रंग के साधन छै। कहैके मतलब बस एतबे छै जे कनि मनि किछु ने किछु करैत रहू जिन्दगीमे, तऽ ओ जे छै से कनि शरीरो स्वस्थ रहै छै। दुआरे कहल जाइ छै हेल्थ is wealth. तऽ शरीर जे अगर सही रहत तऽ उएह सबसँ बड़का पाइ छै। पाइ जे छै से कतबो पाइ भऽ जायत तऽ ओ काज नहि आयत अगर शरीर ठीक नहि रहत। भोगे नहि करबै तऽ काज केना आयत? तऽ भोग करैके लेल सबसँ पहिले शरीरके स्वस्थ बनाके राखऽ पड़ै छै। तऽ उएह हम कहब जे अहूँ सब शरीरके स्वस्थ बनाके राखू आओर किछु ने किछु फिजिकल एक्टिविटी करैत रहू। देखै छियै पछवा बहैया, पानिओ खूब होइया। आइ जे छै से एकदम पानिमे पानिके आ गाछके जे छै से एकदम लागि रहल छै युद्ध भऽ रहल है एकदम हैवी मात्रामे। एहन पानि बुझाइया भऽ रहल है 3-4 साल के बाद। आ ओहोमे हमर दादी माँके काज देखियौ, झटकमे देखियौ एकरा की कऽ रहल छै। के सब चिन्है छै ई चीजके? कथी छै दादी माँ? ई मसरी छै। आ ई कथी छै जे लग करै छी? जाता। जाँतमे दियौ मसुरी आ तहन बनाउ मसुरीके दालि। ई छै 95 सालके आदमीके अन्दरके कोर पावर जे कहै छियै, स्टेमिना, सब स्टेमिना एहिमे चेक भऽ जाइ छै। हमर दादी माँ सबके साइड फैट सब इएह दुआरे नहि भेल छै। आ काज देखै छियै पानि। दादी माँ कनि चला के देखबी दादी माँ। की कहलियै? अधे देखै छियै रियल बूढ़ी पावर। जाता की कह की कह चाहबी तू? भोरमे जे छै से जिमके वर्कआउट अहाँ सबके देखाए देने छलहुँ हेँ। आ एखन जे छै से फिजिकली हमर सबके क्रिकेट भऽ गेल छै। तऽ आइ जे छै से पता चलल आयुष सब जे छथि हुसैन जी सब हमर सबके से बाल बाल बचलै। तऽ की भेल छलै हुसैन जी, कनि अहाँ सब बतबियौ तऽ पब्लिकके। ई 3-4 दिन पहिले के बात रहे। अहिना खेला के गेलहुँ तऽ हमरा सबके एखन की होइया जे साँझ भरि लाइट खूब कटैया। लाइट खूब कटैया? हाँ, अच्छा, तऽ ई बात तऽ छेबे करै। अहिना लाइट कटि गेल रहै, लेकिन ओहि दिन की भेलै तऽ खेला सवेरे सकाल खतम भऽ गेल। अच्छा। तऽ ओहि दिन आदर्श एलै इम्हर से कतौ तऽ कहलै मिस्टर जे बांगर जी? हाँ, तऽ कहलै जे चलू कतौ घुमै छी। हाँ। कहलियै चलू। तऽ हाँ। अहीं के कलम दिस निकललहुँ। हाँ। तऽ एकटा ओतऽ रोड पर रहै पारा। पारा भेट गेल अहाँ सबके? पारा, हाँ। तहन तऽ सही सामान भेटल रहै। ओहोमे ई की केलथि तऽ पारा लग जाकऽ हम कहियै जे आब हम आगाँ नहि जायब। हाँ। ई कहत नहि नहि किछु करत ई। हाँ। ओकरा कुकुर बुझि लेने रहत। हाँ। और दौड़ा लगलै तऽ ई ओतऽ ठाढ़ भऽ गेलथि। हाँ, कलम लग हम तऽ भागि गेलहुँ, लेकिन ई पारा तऽ खूब चिचियाइ। इएह काज सब बांगर जी करै छी अहाँ? हमरा तऽ भेल जाय हिनकर लास्टे दिन छै। फेर हमहूँ सोचलहुँ, नाम याद केलहुँ हुनकर। कहियो जे पारा तर में दवा तवा जायब तऽ फेर हमरा सबके कते दुख हेतै बुझै छियै? पारा तर में केना देबै? तऽ पारा तर कांता भाई ओना है हमर रनर के तऽ अथी ओएह छै। बात कांता भाई थोड़े ने बचबै लए आबितै पारा नहि, तर। नहि, तऽ ओएह हमर बाटे कोच छथि कांता रनिंग के। तऽ चुप ना, ओएह बाटे हाँ। कांता भाई के खेत बाड़िए बाटे भगलहुँ हिनका घर पर। हाँ। तऽ हमहूँ तखन हिनका भगलहुँ तऽ घर पर बचलहुँ। गेलहुँ तऽ पारा घुरल, लेकिन हिनका घर बाल लग से। ताहिके बाद हिनका बाल बाल रेस्क्यू कयल गेल। हाँ, हाँ, बांगर जी के ताहि दुआरे आइ बांगर जी अपन सबके बीच आइ नजर आबि रहल छथि, नहि तऽ बांगर जी के साइ खतरा छलनि नजर आबैत की। तऽ पारा से ई सब बाल बाल बचलै, तऽ इएह खैर हमरा सबके आइ पता चलल है। नहि छनि बात, हिनकर सबके छनि बुद्धि के अभाव रहनि। ई सब कुकुर आ पारा के के बुझि गेलखिन। ताहि दुआरे मारल गेलथि ई सब बीच में। मारल नहि गेलै, बचि गेलै। गलती बांगर जी के रहनि, हम तऽ भागि गेलहुँ। हँ। लेकिन ई ठाढ़े रहि गेल। इमेजिन करियौ एको सेकंड लए पारा हिनकर सबके की सही हालत बात छै। ओतऽ करितै। जे छै अहाँके जे छै सीधा कथी कहै छै हेरिटेज से इम्हर हिनका सबके नहि बा- नजर नहि अबितै तऽ आब हमरो सबके दुख होइतै, खेलो बंद भऽ जैतै 3-4 दिन। नहि तऽ ई बात अहाँ बांगर जी के कनि कहियौ। बांगर जी, अहाँ ध्यान दियौ ई सब बात के। ई कुकुर बुझि कऽ गेल रहथिन। हँ, एकटा लड़ै लए। एतऽ के जे छियै से एकटा मुख्य अतिथि मे से एके छियै। आ बाद में काल्हि धरोहर सिंहे छी। पकड़ि कऽ पाछा ठेल दैत सुगौना के रहै। धरोहर जे खत्म भऽ जेतै अहाँ एहन आदमी तब दिक्कत हेतै, बहुत दुख हेतै आदमी सबके। 5 सितम्बर के शिक्षक दिवस छै, तऽ शिक्षक दिवस के जे छै तैयारियो हेबाक चाही शिक्षक दिवस जकाँ। तऽ हमसब जे छै से बच्चा सब पढ़ै छियै तऽ कमसँ कम अगर गिनल जाय तऽ 25-50 टा मास्टर से तऽ पढ़े लै छियै। तऽ अगर गिफ्ट दै लए अगर जइयै तऽ कमसँ कम 25-50 टा गिफ्ट चाही ने यौ। तऽ 25-50 टा गिफ्ट पैक करबै तहने ने। ओहिके लेल हमरा सबके आदमी दूध तक लगबऽ पड़ैया। तऽ सब आदमी दूध भूत बनि कऽ आइ गिफ्ट पैक कऽ रहल छी। अहूँ सबके देखबै छी। देखियौ, एतऽ जे छै से कलम सब जे अछि शिक्षक सबके लेल, विभिन्नके कलम सब पैकिंग चलि रहल छै जोर शोरसँ। आ टेप टेपके देखै छियै से हमरा सबके मशीन तशीन सब किछु लगबऽ पड़ल है। देखै छियै विभिन्न प्रकारके कलम सब, कैंची तैंची, जेहन जेहन प्रकारके सर तेहन तेहन पेन। नहि जीतू कांता भाई, अहाँ अपन सर लए कथी पैकिंग केलियै? देखै छियै, चारि टा हमहूँ सर लए पैक करा कऽ रखलहुँ। ई जीतू भाईजी स्पेशली हमरा पैक कऽ कऽ देलथि अपना हाथसँ। अच्छा, अपना हाथसँ अहाँ की पैकिंग केलियै? हैया देखै छियै, हम अपना हाथ से। कोन सर लए? अपन नाम कहबै ने। ई बंटी सर भेलथि हमर। और अखन करंट में जे पढ़ि रहल छी ओ छथि हमर सबके भाईजी छथि दूटा, एकटा राजन भाईजी, रोहित भाईजी। तिनका दुनू लए हैया स्पेशली पैक। इहो अपन विभिन्न प्रकार के टीचर सबके लेल विभिन्न प्रकार के सर छथि। ओहो बड पढ़ेने छथि, मतलब बहुत मदद केने छथि 10वीं में, तिनका लए। शिक्षक तऽ एकटा अहाँके हमहूँ छलहुँ हेँ। हँ, तऽ अहाँ सब तऽ भेलियै अहाँ अल्ट्रा लेवल के, अहाँ सबके पैर छू, अहाँ सबके एते हिम्मत नहि काज करैया जे हम पेन दऽ सकी। अच्छा, तऽ ई जे छै कांता भाई के पैकिंग भेलनि हेँ आ ई जे छै जीतू जी अपना लए पैकिंग केलथि हेँ। हमर पैकिंग ई भऽ रहल अछि, हमर पैकिंगके सहयोग ई कऽ रहल अछि। देखै छियै, बिना खेने पीने भोरसँ आइ कहलियै जे तू हमर कनि पैकिंग कऽ दे, तऽ तू पैकिंग करबही तहन ने हम ब्लॉग तुलॉग बनेबै। तऽ जोर शोरसँ जे छै अन्ततः टीचर्स डे के तैयारी चलि रहल छै। अहूँ सब टीचर्स डे मनाउ, जते बच्चा सब धियापुता छी, आ शिक्षकसँ आशीर्वाद लैत रहू। ताहि दुआरे हमर पूरा ग्रुप जे अछि से लागल अछि। ताहिमे कांता भाइके देखियौ, कांता भाइ छथि, ओकर फिनिशिंग चेक कऽ रहल छथिन। फिनिशिंग ठीक छै ने यौ कांता भाइ? हँ, एक नंबर। हैं? परफेक्ट। परफेक्ट छै ने? चेक कऽ रहल छथिन जे ढील ढाल नहि है कनि, मतलब खोलैमे 1 मिनट लगतै तहन ने कनि लगतै जे हँ गिफ्ट निकललै है, छै कि नहि? एकदम एकदम।